नमस्कार। हमरा संगे छथि महावीर पासवान जी। मिथिला क्षेत्रमे हमरा सब छी। हमसब सामाजिक उत्सव सलहेश पर किछु बात करब। बहुत रास बात हिनका सब भेल है एहि दरमियान और बहुत रास नव नव चीज हमरा पता चलल है अपन सामाजिक संरचनाके बारेमे, मिथिलाके, उत्तर बिहारके, हिंदी क्षेत्रक सामाजिक संरचना, लोक देवता, लोक परम्पराके बारेमे। जाहि दरमियान हमरा सबके नागके एकटा नव परिभाषा भेटल, जाहि नागके हमरा सब पूजा करै छी और असल नाग जे पूजा योग्य छथि ओ नागवंश छियै जे महाराजा परीक्षितके तरफसँ छै, जे जाति राजा सलहेशके लोक पूजा करै छथिन और जिनकर कुल देवता छथिन हुनकर मूल वंश राजा बलिसँ छनि। हाँ, राजा बलि। राजा बलिसँ, जे बलिराजगढ़ मिथिलाके मधुबनी जिलाके गाँव, मधुबनी जिलामे एकटा गाँव छै बलिराजगढ़, जे बाबूबढ़ी प्रखंडमे, जे बलिराजगढ़सँ मूल केंद्र छलनि हुनकर, वएह राजा बलि जी, हुनकर पुत्र छलनि भरपाला। आब हम पूछऽ चाहबनि जे राजा सलहेशके जे पूजाके परम्परा छै ओकर सामाजिक संदर्भ और सलहेशके संगे जे और बहुत रास लोक देवता छथिन, जेना चारि वर्णमे छै समाज बाँटल, ओहि चारू वर्णमे वर्णके जे अलग अलग जातिके देवता छलखिन हेँ, जे जे समाजके श्रमिक वर्ग छथि ओहि वर्गके जे देव लोक देवता छथिन, वस्तुतः ओ अपना अपना जाति विशेषके प्रतिनिधित्व करै छलखिन, संरक्षण दै छलखिन, जिनका एक सङ्गे कलेक्ट करैके, एक मंच पर या एक सङ्गे कलेक्ट करैके और ओहि अलग अलग जातिके एक दोसरसँ विभेद नहि होइ ताहि का ताहि दुआरे ओहि देवता सबके इकट्ठा करैके और सामूहिक पूजाके सेहो सलहेश पूजामे कयल जाइ छै। किछु हम ओहिपर कहबनि जे प्रकाश डालत। बुझलियै? तऽ ओ जे छै जेना हमरा सबके पहिले कहै छलै कोन कुल छल? प्रहलाद कुल। अच्छा, प्रहलाद कुल। प्रहलाद कुल। हाँ। प्रहलाद के छलाह राजा बलि के पुत्र छलनि, जे ओ कहै छलखिन जे हमही को पूजा कर, हमरा कर। हम कहै अहाँ केना छियै? भगवान तऽ एक है, अहाँ तऽ एक राजा छी, हमर बाप छी, जे कुछ आँय लोकके अहाँ केना अथी करै छियै? हम अहाँके नहि मानब। ताहि दुआरे ओहिपर की केलखिन तऽ सुनै छियै ने जे मतलब हमे तुमे खर खमे जे कहै छै, तऽ ओहिमे अगर भगवान कहलकै हमरा बचाबऽ, हिरण्यकश्यप प्रहलाद वाला कहानी में जी ओहिमे छै। तऽ हमरा सब प्रहलाद कुल से छलहुँ, तऽ एक आदमी को बल पाछे चाहिए ने। जेना हमरा सब सामाजिक, आर्थिक, राजनीतिक, आध्यात्मिक चार तरह से बनल छी, एखनो बनल छी, सरकारो तऽ छै, तऽ तहिना अहू समयमे रहै जे भाय हमरा सब केकरा सङ्गे जाउ। जेना मानि लिअ आब एकटा मोटा मोटी हमरा सबके केओ कहि दै छै दूसरा चोर होइ छै, दूटा गप छै, मुसहर आ दूसरा, तऽ मुसहर भेलै तऽ मुसहरके दीनानाथ भद्री, दीनानाथ भद्री छै तऽ हमसब 4 आना हिस्सा दै छियै, ओ हमरा 8 आना दै छै। हमसब एकटा। अच्छा, दीना भद्री के जब पूजा मुसहर जाइत करै छै तऽ ओहिमे आधा हिस्सा सलहेश के दै छै। सलहेश के दऽ दै छियै। वाह। आ ओ दै छै आधा, हम दै छियै 4 आना। अच्छा, दुसाध सब जे सलहेश के पूजा करै छथिन तऽ ओहिमे 25% भाग दीना भद्री के पूजा हम दऽ दै छियै। वाह। आ ओ दै छै हमरा आधा, हम गाड़ै छियै 1 झंडा, आ ओ गाड़ै छै 2 गो झंडा। अच्छा। धुजा जे गाड़ी छै तऽ 2 गो रहै छै। अच्छा। बुझलियै? तऽ एगो राजा सलहेश के छै, एगो दीनानाथ भद्री के छै। जहिना मानि लिअ पहिलुका कोइ भी चीज छै ओ तेजी करै छै, अथी होइ छलैए एहि धरती पर तऽ बहुत दिनसँ एना कुछ एलै उथल फुथल। जेना मानि लिअ कहै छियै जे कोइ चोर किया भेल, भाय हम बनलहुँ किया, हमरा अहाँ छीन लेलहुँ, आखिर हम जियब केना? किलाँत माने की छलै? तोरा किनात धऽ लेतौ। अच्छा, एकटा फकरा जे छलै जे ककरो केओ गरियबै छलै तऽ कहै छलै तोरा फलना के किराँत धऽ लेतै। हँ, किराँत छलैए। हँ, तऽ ओ किराँत की होइ छै? ओहो किलाँत भेलै, ओकरा किलाँत जाति छलै ओहि जगह। असल शब्द छै ओ किलाँत। किलाँत जाति छलै। जाति छलै। हँ, जे लोक कहै छै किराँत। जे कोन वर्ण मे अबै छलै? ई किराँत एक ओहिमे राजा छलै ओ सब। जेना अपना सबके जेना आर्य नार्यके बहुत एक आदि कहानी छै, फिर एलै कतऽ? जेना मानि लिअ हमरा थोड़ा देरके लेल जेना गोदना प्रथा करना कथी कहियासँ शुरू भेलै? अच्छा। गोदना खाली हिन्दुए गोदै छलैए। हिन्दू के कन्या, मुसलमान औरंगजेबके समयमे। औरंगजेबके समयमे, हँ। ओ मुसल मतलब सुगर के प्रथा कहिया छलैए? हमरा सब ओहि समयमे, ओहि समय जाहि समय ओ रह, मतलब हम बचब केना एहि समाज से? अच्छा। तऽ हमरो तऽ कुछ चाहिए। ओकर जे अथी छलै, मतलब मतलब लोक पर जो जुर्म करै छलै, दमन नीति जे छलै औरंगजेब के, मतलब हिंदू के मुस्लिम में कन्वर्ट करे के नीति जे छलै, ताहि से बचै के ई सब। हाँ, हाँ, जे हमरा कहुना हम परंपरा डेवलप भेलै। गोदना गोदा लेलक या सुगर पालि लेलक तऽ मुसलमान ओहिठाम औतै नहि। हाँ जी, औतै नहि। ओ बुझि गेलै जे अथी छै। जेना अहाँके छलै ओकरा नाम छै जेकरा के अथी कहै छै हिजरा किन्नर, ओकरा ओ अपना भाषामे कहै छै खोजवा। खोजुआ। खोजुआ, खोजुआके अर्थ होइ छै खोजू, जेना पूजा ओ मुसलमानक मतलब अकबरके समयमे छै मीना बाजार, फिर मीना बाजार किया तऽ ओहिमे औतै जे कुछ केलकै समाजमे। अखन तऽ सुधा ऐसे ही हमरा सबके राजा सलेशके मतलब छै, राजा सलेशके भाय छलै ने, हुनकर नाम छलै अहाँके बुधेश्वर, भगना, मोतीराम, सबके सब मतलब एगो होइ छै ने, जेना जानवरोमे एगो शेर होइ अथी होइ छै तगड़ा, ओकरा पाछे चल, ओकर एकटा कैबिनेट होइ छै। हँ, ओकरा पाछे चल। तऽ तहिना ओहिना छलैए आओर ओहि ढङ्गसँ एलै ई जगह आस्ते आस्ते, जेना नागवंशी भेलै, नाग छलैए। तऽ अच्छा, राजा सलहेशके मुख्य केन्द्र कतऽ रहै? मुख्य केन्द्र हुनका मैसोथा भेलै। अच्छा, बुझलहुँ ने? तऽ मैसोथा, ओ ब्रह्मचारी छलखिन हेँ, हुनकासँ बाल बच्चा नहि भेलै। जेना हमरा सब राजा सलहेशके गाना पहिले नाच होइ छलैए, एखनो होइ छै ने? हँ, जेना भजनमे कते सुन्दर कहै छलियै, पहिले छली मलिनिया बेटी, फेर भेलहुँ हँ, कहै छलियै, हँ, पहिले छलहुँ मलिनिया बेटी, अब भेलहुँ दुस्थिनिया, आ पियवाके कारण बहिना बनै छी नटिनिया। वाह। तऽ ओ छलै हमरा सबके पुराना गाना। हमरा सबके जेना सबके खाड़ होइ छै तऽ हमरा सबके देखै छियै एखनियो देवता घरमे ओ मतलब एगो छड़ी रहै छै, बुझलहुँ ने? तऽ हम देखै छलियै जेना दसौना चढ़ै छै, 10 औना, मतलब 10 आनाके सामान चढ़ै छै, कहै छै हो दसौना चढ़ा दिअ। तऽ की चढ़ै छलै राजाजीके? लड्डू, गाँजा, चीलम, इएह सब जो ओहि जगह नेपालमे चलै छलै, तऽ इएह चढ़ावऽ, बुझलियै ने? तऽ राजा सलेश मतलब राजा छलखिन हेँ। जेना ओहि जगह छै एक जगह जे ओहि जगह मतलब हुनका फुलवारी, राजा फुलवारीमे तऽ हुनका छलनि जे कोइ फूल तू अथी नहि तोड़ा, फल फूल नहि तोड़ा, तऽ रक्षा रक्षक रहै छलखिन हेँ। तऽ केओ आदमी तोड़ि देलकै, ओकरा सभके युद्ध भऽ गेलै, युद्ध भऽ गेलै तऽ मारि पीट भेलै। कहलकै की प्राण तोड़ा दियौ? कहलकै नहि, हमरा से बचा दिअ, हमरा माछी बड़ लगैए। तऽ ओहि जगहके लोकसभ कहै छै, हम एखन तक गेलहुँ नहि, मैसोथा हुनकर घर भेलनि, मानिक दहमे नहाइ छलखिन हेँ आ फुलबार पतारिमे ओ फूल लोढ़ै छलखिन हेँ, पूजा करै छलखिन हेँ। ताहिसँ ही हर जगह जेना मानि लिअ अथी हम एकटा राँचीमे गेलहुँ, जकरा तऽ पुराना राँचीके जेना छै ओ की छियै, ओकर नाम छै अमरकंटक, प्राचीन नाम अमरकंटक छै राँचीके जी, आदिवासी जकरा कहै छियै। जेना हमरा सबके छै जनक नंदनी देश, जाहि समय मतलब ओहि समयके बात छै, तऽ ओकर छै अमरकंटक। तऽ हम एगो आदिवासीके पुछलियै, ए अहाँ सब एते एते केना गोतै छियै, एनाके केना दाग लगबै छियै? कहलकै यौ से हमरा सबके आर्यसँ लड़ाइ भए गेल छै, हमरा सबके किला छलै कतऽ, रोहितगढ़, रोहितास, रोहतास जे। हँ, तऽ ओहि जगह हमरा सबके जी रोहितास हमरा सबके किला छलै, से ओहि जगह से जे मतलब साम्राज्यके लेल तऽ लड़ै छलै लोक, साम्राज्यके तऽ लड़ै छलै, तऽ हमरा सबके भगा देलक, ओकरा मानि लिअ भगा देलक, तऽ हमरा सब ओते एते बेर हमसब लड़ाइ केलहुँ आज से। तऽ आजके पासमे अस्त्र छलैए, तीर धनुष चलबै छलै, हमरा सबके तऽ नहि छलै, लाठी छलै। तऽ हम की करू, हम जे नजदीकमे जैतहुँ ओ तीरसँ बाजिते मारि दै छलै। तकर बादमे जेना एकलव्यके खिस्सा छै, जे ओकरा एकलव्य जे आदिवासी छलै उठा कऽ लेल। आब हम एकर सामाजिक इफेक्ट पर बात करै छी। आइके समाजमे मान्यता कतेक छै आओर एहिसँ समाजके की फायदा छै? फायदा किछु नहि, एकटा जेना मानि लिअ कोनो अखन कोइ भी फेस्टिवल छै तऽ कोइ खास फायदा नहि छै, लेकिन तैयो दूसरा अखन बुझत केकरा। जेना हम कहलहुँ ने जे ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र, तऽ 4 वर्णके 4 गो त्यौहार छै। तऽ एकटा ई मजबूरी छै, फायदा नहि छै। कोइ फायदा कुछ नहि छै। आब जेना समाजमे जी सलहेशके जेना अपने कहलियै बात, ई बड़ा कन्फ्लिक्ट, एकटा द्वन्द्व पैदा होइ छै जे एक तरफ हम ई सोचै छियै जे एहिसँ फायदा नहि छै जी, दोसर तरफ हम ई कहै छियै जे हम सलहेश सङ्गे आओर बहुत रास अलग अलग वर्गके जे देव, अलग अलग जातिके जे प्रतिनिधित्व करैत देवता छलखिन, तऽ सबके सलहेश इकट्ठा केलखिन, मतलब ई सब जाति इकट्ठा भऽ गेलै, यानी पूरा श्रमिक वर्ग एकमुश्त भऽ गेलै जी, आपसमे विभेद नहि करतै, कारण देवता दुनूके एक सङ्गे रहै छै। तऽ ई एकटा सामाजिक अथी नहि छै, मतलब सामाजिक संरचनाके एकटा स्तम्भ नहि कहि सकै छियै एकरा? ओ एक जातिके जेना मानि लिअ ककरो ककरो तऽ चाहिए एहि दुनिआँमे, ककरो तऽ हमरो कोइ चाहैवला हुए, हमरो एगो बड़ चाहिए ने। तऽ जहिना मानि लिअ ओहिना ही एगो एहिसँ की मिललै नहि मिललै तऽ किछो नहि देखै छियै। आइ हमरो उमर भऽ गेल अहाँके 65 66 बरस, ओहिसँ किछु नहि। हमरा सबके एगो त्यौहार, हमसब भीख मङ्गै छी, मृदङ्ग झालि बजा कऽ डण्टा लऽ कऽ गाँवमे चन्दा उन्दा लेलहुँ, केओ देलथि, ओहिसँ हमसब मिठाइ उठाइ चढ़ा कऽ अपना पूजा केलहुँ, सब केओ अपन करै छै। जेना दुर्गा पूजा बड़का होइ छै, हमरा सबके ओहि हमरे सबके जातिके छोड़ि कऽ दोसर जातिके राजाजीके पूजा नहि करै छै, हम ई सब करै छी। लेकिन सहयोग या भाग सहभाग तऽ सब छै। हँ जी, मांगे लए जाइ छै। अच्छा, ई सलहेश के जे जनार चढ़ै छै जी, ओ की छी? ओ मतलब हमरा ओ तऽ मांसाहारी नहि छथिन, ओ तऽ लड्डू खाइ छथिन, खीर खाइ छथिन, खीर खाइ छथिन, तऽ हमसब हुनके ओ चढ़ै। आ नहि, हम इहो देखऽमे एलियै जे सिर्फ दुसाधे नहि, बाँकी हर जातिके लोक, पशु वर्ग के जे या पशुपालक वर्ग जे जाति छै, किसान के तऽ एकटा बड़ पैघ पशु छलै साधन खेती करैके, तऽ पशुके जब कोनो चीज होइ छै, जेना महीँसके बच्चा भेलै या गायके भेलै, तऽ ओहि बेरमे लोक राजाजीके कबुला जनार कबील करै छै, ओ की छै? हँ, हमरा हमरा सुनू, हम कहै छी, एक बेर हमरा बहुत बुढ़िया, हम रही 10-12 सालके, तऽ एगो बूढ़ी एलखिन, की अइ तऽ दसौना चढ़ा देब, कथी लए? तऽ हमरा हम कहने रहियै राजाजीके कबुला केने रहियनि जे हमर ई साँढ़ जे है से बड़ मड़ुआ खाइ है। हमरा हँसियो लागल, बुझियौ तऽ हमर अहाँ ओहिसँ मड़ुआसँ बचा देत, हम अहाँके जना देब, मतलब हमर भगवान अहाँके मड़ुआ चढ़ा अथी रखवाली करए। तऽ ओहना सब होइ छै जे भगवान हमरा फल्लाँ चीज भऽ जायत हम अहाँके जना देब। एखनो छै लोक, एखनो छै। तऽ मतलब हर जातिके कतहु ने कतहु देवताके रूपमे तऽ मान्यता जरूर दै जी हर जाति। हँ, तऽ एक तरहसँ ई नहि कहि सकै छियै एकरा, जेना दुर्गा पूजा होइ छै या आन कोनो पूजा होइ छै, तऽ ई छै समाजमे मान्यता छै जे पुजारी ब्राह्मणे हुए जी, जे ब्राह्मण हुए वएह पूजा करे। एकर मतलब ओ सिर्फ ब्राह्मणके पूजा छै से तऽ नहि कहि सकै छियै अजुका परिप्रेक्ष्यमे ना, जस्ट लाइक तहिना जी सलहेशके जे भगैत करतै, जे आयोजन करतै, ओ दुसाध जातिके हुए, लेकिन सहयोग तऽ पूरा समाजके छै। जेना दुर्गा पूजामे जेना मानि लिअ ई त्यौहार छै, ब्राह्मण पूजा करतै, कटिंग तऽ मानि लिअ दोसर जाति नहि करै छै, नहि करै छै, ओ ब्राह्मणे काटै छै, सहयोग लेकिन तऽ सब दै छै। तऽ एकर मतलब पूरा समाजके पूजा। जी हाँ, तहिना सलहेशो तऽ एक तरहसँ पूरा समाजके छै। मानि लिअ आखिर हम समाजके अर्थ की होइ छै? समाके रहना, जेना दूध पानि रहै छै। तऽ एकर मतलब ई मानि सकै छी हम जे सलहेश पूजा पूरा समाजके सहयोगसँ होइ छै ई समाज। जी हाँ, जेना मानि लिअ हम गाँवमे सब तरहके लोक छै, छोटा से आदमी छै, तैसे हर वर्गके लोक छै, एक समाजमे रहबै तऽ एक दोसरके सहयोगके बिना समाज केना चलतै? केना चलतै? सलहेशके पूजा पूरा समाजके छै और हर सम, लेकिन शर्त ओहिमे ई छै जे सलहेश दुसाध जातिके कुल देवता छथिन, ओकर आयोजन दुसाध जातिके करै, पंडित ओ जे पूजा केनहार या भगत जे छथिन या फिर मानर बजाकऽ, झालि बजाकऽ, मृदंग बजाकऽ जे ओहिके लेल चन्दा बेहरी मङ्गै छथिन, से बेहरियो मङ्गनाहार दुसाध जातिके छथिन। मुदा ओ बाँकी जाति जे छै, जेना ब्राह्मण भेल, क्षत्रिय भेल, राजपूत भेल, आओर इवन कि हम कतेक ठाम वैश्य भेल, व्यापारी वर्ग जकरा कहै छै, या कतेक ठाम इहो देखलियै जे मुसलमान जे छै जी, कतहु कतहु मुसलमानो जातिके जे मिथिलामे रहै छथि, ओ सलहेशके ओ हुनको पशुके या हुनको जब अथी किछु होइ छनि तऽ ओहो सलहेशके कबुला करै छै और ओहो सहयोग दै छै। जेना ओ सब कहै छथिन जे हम घोड़ा चढ़ायब, तऽ कोन घोड़ा? ओ घोड़ा नहि, माटिके घोड़ा बनै, माटिके घोड़ा बनै। हँ, तऽ ओ जाकऽ दऽ एलै जे हौ हम एकटा घोड़ा चढ़ा देबै, अपना कबुला है फल्लाँ हुआ, लोकके मान्यता छै। सलहेशके जे मूर्ति रहै छनि जी, ओ कोन जाति बनबै छै? ओ कुम्हार बनबै छै। कुम्हार बनबै छै, जे कुम्हार मिथिलाके जे शिल्पकार जाति कहल जाइ छै, जे शिल्प दुसाधो बना लै छै बहुत जगह। आब दुसाधो चूँकि कला छियै तऽ कला सीख कऽ बना सकैया, लेकिन मूल रूपसँ ओकरा शिल्पकारे कहल जाइ छै। कुम्हार छै, अलग अलग मूर्ति बनबै छै, इवन कि खपड़ा बनबै छै, ओ शिल्पकारे छै, शिल्पकार जाति। तऽ सलहेश पूजामे जे इंगेजमेंट छै, दुसाध जाति आयोजक भेल जी, समाजमे जतेक आसपासमे उपस्थित जातिके वर्ण छै ओ सब सहयोग करै छै चन्दा रूपमे, पूजा देखऽ जाइ छै, ओकर पान प्रसाद अनै छै, और अपन अपन घरमे जब पशु वर्गके किछु होइ छै तऽ ओहिके लेल सलहेशके मन्नत मङ्गै छै, मान्यता कबुला जकरा कहै छै, कबुला करै छै, जनार कबुला करै छनि, सिर्फ हिन्दुए नहि मुसलमानो। तऽ इवन कहबाक मने जे समग्र समाजके एकजुट करैके या सामाजिक संरचना या सामाजिक प्रतिबद्धता समरसता जे छै ओकरा मजबूत करैके एकटा पैघ साधन छियै, एकटा पैघ आयोजन छियै। आब हम एहि बिन्दु पर कहऽ चाहब जे एकरा आजुका परिप्रेक्ष्यमे नव पीढ़ीके कोन रूपसँ लऽ रहल छै? नव पीढ़ीमे नव जे हमर समाज छै अखन, ओ बहुत कुछ सुधार भऽ रहल छै। अच्छा, ओ रूढ़िवादी व्यवस्थासँ अब सब पढ़ल लिखल लगलखिन, ओ बुझलखिन जे की छियै, आब ओ बुझि रहल छै, पढ़ै छी लिखै छी सब, हम सब मिल करके, जेना हमरा सबके छलै पहिले इसकुलमे जेबे नहि कर, पढ़ी नहि देबो, नहि जाइ छलैए, से सब आब नहि छै, बहुत सा मतलब टूटलै। मे समाजोके बात सरकारके छै, समाजे ने बनबै छै। आँय, आ समाज मिलि कऽ कहै छै ने ई पुराना परम्परा आब खतम कर, नव कंस्ट्रक्शन, नववला जे छै। हम अहाँके एहि बिन्दु पर नहि, हम अहाँके पूछि रहल छी सलहेश पूजाके पॉइंट ऑफ व्यू से, सिर्फ पूजाके परिप्रेक्ष्यमे जे देखिए, सलहेश पूजाके परिप्रेक्ष्यमे तऽ समाजके नव पीढ़ी कतेक अपना रहल छै एकरा? मने हमरा जानिके तऽ जरूर ओकरा तऽ कोइ दोसर जाबे नहि मिलतै तऽ छोड़तै केना? ओ तऽ करबे करतै, ओ करबे करतै एकरा। अच्छा, सलहेश पूजाके आयोजन पर आब हम अबै छी। आयोजन केना होइ छै? अब जेना मानि लिअ सावनमे सब कोइ दू साल पूजा कऽ लै छै। साउन मास, साउन मासमे कऽ लै छै। साउनमे भेलै जे हौ फल्लाँ दिन पूर्णिमा छै तऽ ओहि दिन से बैठक करी जाइ जाय, तऽ ढोल मिला लऽ कऽ बैठल। पहिल दिन? हँ। पहिल दिन बैठक केलक। आपसमे हमसब बैठली जे कहिया से गाँव मांगल जाय। आँय, तऽ गाँव मांगल जाय तऽ ओहिमे 5 गो 6 गो रहै छै, ओहिमे भगत हमरा सबके रहल आ मतलब ओ मतलब खुले अथी रहल, धोती पहिने रहलखिन, रंगन धोती, आ अपन एकटा डाली रहल, ओहिमे एगो छड़ी रहल, आ ओ ढोल पीपी वाला सब चलैत रहल, सेहो जाइ छै। आ ओ की करै छै तऽ झाड़ि मृदंग लऽ करके अपना हमरा सब अपना कुल देवताके भजन छै ओ गौलहुँ। भगत गौलक, मने अथी सब ओ जे अथी छै भजनिया सब ओ गौलक। आ गेलाके बादमे आ सौँसे सब गाँवमे गेल जे हुनका श्रद्धा से दऽ देलकै हुनका। आ ओ सब लऽ करके तब हेतै जे कहिया हेबाक चाही, तऽ ओ फल्लाँ दिन हेतै तऽ ठीक छै। ओहिठाम ओ की करतै, ओ सब तऽ खीर वएह लड्डू ईसब मङ्गौतै आ पूजा उत्साह मनाबै छै सब। आब आब मानि लिअ जे हम दुसाध जाति ओहि पूजाके छोड़ि देतै तऽ कोन पूजा अपनौतै? आखिर मतलब एहि पूजाके कोनो परफेक्ट एकटा डेट या तारीख नहि छै, ओहि मासमे कहियो कऽ सकै छी? जी हाँ।